नमस्कार, अपने लोग देख रहा छी समदिया .com और समदिया .com के खास पेशकश वायरल वायरस के संग हम छी अक्षय। सगर दुनिया में एखन कोरोना वायरस नामक महामारी कोहराम मचेने अछि और एहि बीच सोशल मीडिया पर जे खबर सबसँ बेसी वायरल भऽ रहल अछि ओ अछि दुर्गा सप्तशती में केस अर्थात बाल के भेटब। दावा ई छै जे दुर्गा सप्तशती में भेटल केस जो गंगाजल या सादा पानि में मिला कऽ पी लेल जाय तो कोरोना छुबियो नहीं सकैया। आखिर की छैक एहि वायरल खबर के जड़ि में, सच या झूठ? चलू करै छियै एकरे पड़ताल समदिया .com के संग। की ठीके भेटैत छैक दुर्गा सप्तशती में केस? की दुर्गा सप्तशती में भेटल केस सँ ठीक भऽ सकैया कोरोना? की एहि नवरात्र कोरोनाक नाश लेल माँ दुर्गा लेली मुक्त केसी अवतार? किछु एहने खबर आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। वायरल खबर के मुताबिक घर में राखल दुर्गा सप्तशती उनटेलासँ ओहिमे भेटैत अछि एकटा केस। दावा ई छैक जे ई केस गंगाजल या सादा पानिमे राखि पी लेलासँ कोरोनाके हराओल जा सकैए। सोशल मीडिया पर ई खबरि खूब वायरल भऽ रहल छैक आ एकरा लोक खूब शेयर सेहो कऽ रहल छथि। एहनमे सवाल ई उठैत अछि जे की दुर्गा सप्तशतीमे भेटल केस कोरोनाके हरा सकैए? सोशल मीडियाक एहि दावामे कतेक दम अछि? दुर्गा सप्तशतीमे भेटल केस आ एहिसँ कोरोनाक इलाजवला दावाक सच्चाई की छै? जनबाक लेल समदिया .com अपन पड़ताल शुरू केलक। पड़तालक शुरुआतमे हमरा लोकनि इंटरनेट दिस रुख केलहुँ तऽ पता चलल जे उत्तर प्रदेशमे यह केस रामायणक बालकांडमे भेट रहल छै। तकरा बाद समदिया .कॉमक टीम 3टा दुर्गा सप्तशती और 1टा रामायणक पन्ना पन्ना उनटा लेलक, मुदा केस नहि भेटल। सच आ झूठक फरिछौटमे लागल हमर टीम हारि मानऽवला नहि छल। पड़ताल जारी रहल। ओ कहल जाइ छै ने जे जतऽ सवाल अछि जवाब सेहो ओतहि भेटत। तेँ हमरा लोकनि एक बेर फेरसँ सोशल मीडिया दिस रुख केलहुँ आ वायरल खबर सबके चालब शुरू केलहुँ। तऽ एकटा वायरल खबर हमरा सबके मात्र आशे नहि देलक अपितु बाट सेहो आसान कऽ देलक। एहि खबर के मुताबिक मधुबनी जिलाक बेनीपट्टी लग एकटा उच्चैठ शक्तिपीठ अछि जकर प्रधान पंडित मुसरा गामक निवासी छथि। हुनका भगवती रातिमे स्वप्न देली आ दर्शन दैत कहली जे एहि कोरोना महामारीक प्रकोपसँ बचबाक लेल सब गोटेके दुर्गा सप्तशतीमे केशक टुकड़ा प्राप्त हैत जकरा गंगाजलमे राखि सेवन करबाक छै। फेर की, हमरा लोकनि उच्चैठ भगवती दिस रुख केलहुँ आ उच्चैठ भगवतीक पंडा कन्हैयासँ टेलीफोन पर संपर्क केलहुँ आ एहि सम्बन्धमे कन्हैयासँ बात केलहुँ। कन्हैयासँ भेल बातचीत अहाँ सबके चौंका सकैए। सच आ झूठसँ पर्दा उठबैत ई बातचीत सुनल जाउ। के कन्हैया? ओ हम शिवनगर पत्रकार बजै छियै। कहलियै जे मुसरा गाँवके केओ पंडाजी तोरा एहिठाम छै भगवती स्थानमे? कोन पंडाजी? मुसरा गाँवके, नाम नहि बुझल अइ, मुसरा गाँव छै। नहि नहि, एतऽ कोनो हमहूँ रातिमे पढ़ने रहियै। अच्छा। हँ, लेकिन मुसरा गाँवके कोनो पंडीजी नहि छै। अच्छा, ठीक छै। हँ, तऽ हमरो देखलियै, लेकिन हमहूँ चेक केलियै तऽ हमरा तऽ नहि मिलल। हँ, तऽ ई खबर गलत छ। हँ, ओतऽ के पंडीजी कोइ नहि छै। से तब तऽ तब वएह ने। तऽ हमरा सभक पड़तालमे दुर्गा सप्तशतीमे केसके भेटब आ केससँ कोरोनाक इलाज वाला खबरि झूठ साबित भेल अछि। ओहुना धार्मिक दृष्टिए केसके अमांगलिक मानल गेलैए, तेँ दुर्गा सप्तशतीमे केसके भेटब कोनो दृष्टिए शुभ नहि कहल जा सकैए। किछु एहने मानब छनि युवा पंडित विवेक मिश्रा जी के। सुनल जाउ। जय जगदम्बा। ई एखन वैश्विक महामारीके लऽ कऽ पूरा विश्वमे बहुत पैघ सङ्कटक घड़ी आबि गेल अछि, जे सङ्कट घड़ीमे हमरा लोकनि सिर्फ आओर सिर्फ दोसरके सम्पर्कसँ बचि कऽ अपना घरमे रहबाक लेल यथेष्ट प्रयास करी। आओर अपने घरमे रही, सुरक्षित रही, अपना लेल सोची, अपनाके लेल सोची आओर जहाँ तक सम्भव हुए एहि महामारीसँ उबरबाक लेल माँ जगतजननी जगदम्बाक आराधना करी। आइ काल्हि सोशल मीडियाके माध्यमसँ देख रहल छी जे धर्म ग्रन्थ आदिमे अमाङ्गलिक वस्तु भेटबाक विषय चर्चामे अछि जे किनको धर्म ग्रन्थ दुर्गा सप्तशती आदिमे केश भेटै छनि इत्यादि वस्तु, ई अमाङ्गलिक थिक। आओर ओना कहल गेल छै जे अमाङ्गलिक वस्तु भेटनाइ तऽ गड़बड़े छै। आगू भगवती जगदम्बाके इच्छा, हमरा लोकनि सतत जगदम्बाके आराधनामे लागल रही जे एहि महामारीसँ जगदम्बे उबारती। आओर देवी भागवतमे कहलो गेल अइ जे ई आश्विन नवरात्रा अर्थात शारदीय नवरात्रा आओर ई वासन्तिक ग्रीष्म कालसँ पूर्व वासन्तिक नवरात्रा महामारिए नाशके लेल हमरा लोकनि करैत आबि रहल छी। अतः एहि महामारी नाशके लेल ई नवरात्रामे यथासम्भव जगदम्बाके आराधना करी आओर हुनकासँ प्रार्थना करी जे हमरा लोकनि जे एहि वैश्विक महामारीसँ जूझि रहल छी जाहिसँ जगदम्बा शीघ्र अतिशीघ्र हमरा लोकनिके निकालथि आओर हम लोकनि पूर्ववत पुनः एहिना जीवन व्यतीत करी। जय जगदम्बा, जय मिथिला। असल में धार्मिक ग्रंथ में केस भेटऽ वाला खबर के जड़ि में अछि राजधानी दिल्ली। दिल्ली में ई अफवाह चलल छल जे इस्लामिक धर्म ग्रंथ कुरान शरीफ में केस भेट रहल छै, जकर मारिते रास उदाहरण अपने लोकनि के यूट्यूब और फेसबुक पर भेट जायत। तहिना उत्तर प्रदेश में खबर उठलै जे रामायण के बालकांड वा उत्तरकांड में केस भेट रहल छै। मिथिला अबैत अबैत एहि वायरल खबर के पैरोडी भऽ गेल, जेनाकि हमरा लोकनि करैत रहै छी। ई खबर रामायण और कुरान से हटि कऽ दुर्गा सप्तशती में भेटऽ लागल। समदिया डॉट कॉम अपने लोकनिसँ अपील करैत अछि जे जखन पूरा दुनिया कोरोना वायरससँ परेशान अछि तखन अपने लोकनि एकटा जिम्मेदार नागरिक फर्ज निभाबी और एहन अफवाहके शेयर करबासँ बची और अफवाह पर बेसी हवा नहि दी। समदिया डॉट कॉम एहि अफवाहके जड़िसँ खंडन करैत अछि। अपने लोकनिसँ सेहो आग्रह जे एहि वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी, कारण अफवाहक उठल आगिमे ई वीडियो पानिक काज कऽ सकैए। अपने लोकनि अहिना समदिया डॉट कॉम के अपन स्नेह आशीर्वाद दैत रही। एखन हम अक्षय ले विदा, देखैत रहू समदिया डॉट कॉम।